आजू मिथिलामे घड़ी पाबनि होइ छै ना। आज मिथिलामे घड़ी पाबनि होइ छै ना। पाबनि होइ छै ना, मन भावन होइ छै ना। घड़ी पाबनि होइ छै ना, मन भावन होइ छै ना। आजू मिथिलामे घड़ी पाबनि होइ छै ना। आजू मिथिलामे घड़ी पाबनि होइ छै ना। आइ घरे घरे घड़ी पाबनि छै। आ महिसान सब जहाँ 20 लीटर दूध दै छै तहाँ हेबे देख 2 लीटर दूध देलक हन। आइ पबनिएके दिनमे धोखा दऽ देलक महिसान सब पबनिएके दिनमे। अब उठौना वाला के केना पुरेबै से नहि जाय। आँय कोई महिसान कहलकै हमरा अपने सासुर लऽ जाइके या दूध, ओतऽ घड़ी पबनी या। कोई महिसान कहलकै हमरा अपने साइरके भेजबाबैके या। अब की करिए, ओकरा से झगड़ा करिए? झगड़ो नहि कयल जाइए, की करिए? आ उठौना वाला सब से हमरा तंग करत, कहते आइ घड़ी पबने है। कोई कहते 1 सेर दियौ, कोई कहते 2 सेर दियौ दूध। अब केकरा केकरा हम केना पुरेबै? जाइ छियै इएह दूधमे सबके एक गिलास दऽ दऽ के कहबै विध कऽ ले, विध कऽ ले। किएकि एहि युगमे दूध मिलनाइ आ भगवानके दर्शन केनाइ बात बराबर भऽ जाइ छै। आँय कहियौ, दूध सब चाहै है लै लए, लेकिन माल जाल पोसै लए कोइ नहि चाहै है, कोइ नहि चाहै है। सब चाहे कने पॉकेट वाला दूध तऽ मिलते है कन बाजार में, उएह लऽ जेबै आ पबनी कऽ लेबै। आ बुझियौ ओहि दूधमे ई नहि बुझै कन कि तरह तरहके केमिकल मिलायल रहै है। आँय कहिया कतऽके पड़ल रहै है दूध से नहि बुझै है। ओहिसँ की की खरापी हैत नहि हैत एको रत्ती आदमी बुझबे नहि करै है। आ झूठोके लोक पॉकेटवला पर गरोसिया काटने रहत। आब हम लै छी उठौना महिसान आर से, आ तकर बाद उठौना वाला सबके पुरबै छी। चुनालाल चलो, चुनालाल, एहि बेर घड़ी पाबनि छै। हमर बेर तीनू बेटी औते, बच्चा बुच्ची सब से औते। अखन तक दूध नहि दऽ रहल यऽ, कतऽ चलि गेलै से नहि के। चुनालाल सुनै नहि छी रौ? चुनालाल, यौ चुनालाल बौआ कतऽ छथिन? जा गेलै, गेट बंद है? बंद छै, ककरो गेल छै। आइयो? हाँ। आइ घड़ी पाबनी है, हम कखन दूध लेके देबै, कखन हम चूल्हा पजारबै, आ कखन हमरा बनतै, आ कखनी हम चढ़ेबै गोसाई के? उएह लए तऽ हम एलियै हन, घड़ी आँय? पाबनि छै से। आ तते हमर कुटुमो सब आयल छै से नहि कहि। आइ हमरा घर में कोई करवैया नहीं, अकेला हम करवैया ओ छी। चुनाल भाई जा, दूध दूध के नहीं एल अखन तक? छेबे हम नहि की करै जाने अगना। गेलियै। बुझक आइ घड़ी पावन है, हमरा दूध के ढार चढ़बे के या देवता के। ओह लेट पे लेट, लेट पे लेट। हमर कन्या हमरा तम सेवो करते हमरा पर। बुझा एते बेर तक दूध दऽ दै छलै, कतऽ रहि गेलै हौ? कमहर बेर से हमरा मालूम छै। हमरो सबके नहि पता है कहाँ गेलखिन हँ से। की सोच के एलियै कि जल्दी लऽ के जल्दी जेबै, सब काम जल्दी निमटि जेतै। तऽ आब अहाँके देखो तऽ ओहो करवैया है, हम असगरुआ छी, छोट छोट धिया पुता है। ए, आँय, जब तक ओन्ने दूध के चे, धार ओन्ने भे, ओन्ने पे जब कर। तक दूध के धार नहि चढ़ेबै तब तक किछु हो सकै है। तोरा दूध के धार छै, हमरा आइ घड़ी पाबनि छै। वएह तते ने घड़ी पाबनि आदमी सब छै देवता से के हमरा नहि। पहिले चढ़ै तीन गो है। हमर बेटी औते, बच्चा बुच्ची से औते, से की किया खेतै? आ सहल छी से फरके। आँय कखनी हम बनायब आ कखनी हम गोसाई के चढ़ायब, हिनका अपना नहीं दिमाग है। बौआ हटू हटू। काली की 2 लीटर दूध हमरा दे दिया। ए, जल्दी है दूध ला बहू। ए, जल्दी चुनाव दे नहि दिया। तक देतै, चुनाव। अरे बाहरे रहू ना, बाहरे रहू ना अहाँ सब। ए, कते देर से इंतजार करै छली। है, आ तक कतऽ नहि दिए? है, एला हमरा बहुते टाइम भऽ गेलै। एक घंटा तीन से लीटर बैठल हमरा छी। लैके छै, 3 लीटर। 3 लीटर, 3 लीटर जे कहै छाक से हम एतऽ के देबौ? है, 3 लीटर, 3 लीटर आइ के दिन में 3 लीटर तोरा मिलता? है, तो वो घड़ी पबनी के दिन में तू कहने छलियौ ने एक दिन पहिले उठौना लै छै तें हम ने 2 दिन पहिले कहि देले छलियै अहाँके कि हमरा घड़ी पबनी दिन हमरा 2 लीटर दूध हम दियौ। 3 दिन पहिले कहने छलियै कि हमरा घड़ी पाबनि दिन हमरा 2.5 लीटर दूध चाही तऽ चाही। है, एना जे तू सब करै छह से एना में मिलता है एको लोटा दूध ककरो मिलता है? नहि मिलता। अरे जहाँ लै छलियै हम महिसान से 20 लीटर दूध, हमरा पहिले दऽ दे हमरा ले हमरा हमरा में ना नहीं पूरे बा सबके हमरा दऽ दे चले ना पहिले हमरा दिया यौ कनी घर कनी यौ घर कथी करे के जबी अरे गोसाई के कनी देखा दे छे ना गोसाई के देखा देला के बाद मिलता दूध ककरो चल तो हमहूँ जाइ छी घर यौ है तू कते घुसेब है ककरो घर में घुस जेबक तू सब तऽ घर घुसै छी तू पानि फेटै ले फेर देखा ए जीप पकड़बा सोले राख लगा के घीच हे सही तऽ कहै तऽ घर में किया जाइ छै हाँ? लोग दूध दुहि के आवे चल तऽ जाइ छै बाहर में घरमे। रख दै है कि घर में घुसावे अहाँ तऽ अकरारे करै हाँ छी। हम पानि फेटबै की करबै यहाँ सब की करबै तोरा कहियो भवंश नहि हेतौ पानि फेटबी तऽ हाँ। चोरी के माल कथी चोरी ने नहि भवन? जाइ है बुझलियै कि कथी ने ना भवन? तू जाबे हम महल बनलू तू जे कहै छक हमरा तीन लोटा दूध दे हाँ। कतऽ से हम पुरेबै मैसान हम मैसान से ले चलो 20 लीटर दूध आ से देलक हमरा 2 लीटर दूध से हम तू कतऽ से जान पुरेबै? तू जान से तऽ अहाँ ने जानबै। हम ओकर मालिक नहि छी हाँ? रुका हम सब नहीं के भागे छी अंदरे में रह हे अंदरे में नहीं बारह बारह पाइ लऽ ले तू भल सही हमरा से बेसी मर्दम एक नंबर दूध दे ए, मार दे बाबन वाला गप छै चला निकल तू सब बाहर निकल कथी केना लिखा केना करै छै यौ बाप रौ बाप। आँय? कोना पाइ नहि दै छै चला। केना करै छै यौ अंदर हर हर आयल घुस गया बात कर गया आइ काल्हि के दुनिया में चाहता शुद्ध दूध खाओ शुद्ध दूध आइ कतऽ से पुरेबो शुद्ध दूध कतऽ से देबो आइ आइ काल्हि के दुनिया में शुद्ध दूध खेनाइ आ भगवान के दर्शन भेनाइ बात बराबर भऽ जाइ छै आ बात करै लए आबै एक दू के दाय के दाय तीन जे दूध में पानी फेटै है गे रौ बाप रौ बाप आया चुना लाल बउआ हम देख ले यहाँ दूध में पानी फेटै छलै ग केहन हे छै हे हे चोरी पकड़ा गया चोरी पकड़ा गया हाय, देख चोरी लो। पकड़िए तो क्या? क्यों किसी का घर में घुस जाइएगा बिना हम सब पाबनि के लेल दूध ओहो, लेबै। आ से ई घोटाला अहाँ चाहै छै पानि वाला दूध पिला दू हमरा सबके हैं? पानि वाला दूध लेबै है तऽ जाउ। पैसा फाटल दै छी हाँ तऽ जाउ। पुरान पैसा दै छी तऽ कहू ने कि नकली दै छी अरे निकलू पहिले बाहर बाहर निकलू कथी निकलू जानो। कथी निकलू कथी जानो निकलू जानो कथी खरीद निकलू के दोसर ठाम जानो दोसर ठाम खरीदे लेबै जाइ छै बात पन्नी करैया। वाला लऽ लेबै पन्नी वाला हाँ तऽ लऽ जाबा ना जानो तऽ लऽ चलो, जाबा। चलो, वाला पन्नी दूध वाला वाला दूध, दूध, चलो, आय। चलो। अखन गाड़ी नहि आयल हेतौ सो कहि दै छियौ दूध लेथिन पन्नी वाला अखन गाड़ी आयल हेतै कते टाइम होइ छै जा कल सही तो कही सही कहलक है पावन दिन में दूधो नहीं भेटते मार्केट में गाड़ी पाबनि पे के आले दिन नहीं में दूध हेतै नहि भेटै कते है भीड़ बुझलखिन छै ना ने जे सब बैठ के लाइन में लागल छै गाड़ी के इंतजार के रहल छै दूध वाला गाड़ी ई अहर के कोहर नहि करथिन जेहे दूध जाइ छन लेके चलथिन की करथिन पबनी का केनाहू करे के ना है आय छोड़े वाला है घड़ी पबनी कहावत है घर छोड़ी त छोड़ी लेकिन घड़ी पावन नहीं छोड़ी हे निठा गाढ़ दूध जे खाइ के हा ना तोरा सके ते एगो माल जाल पोस ले आ अपना खोटा पर रहता त धाई सिन गाड़ बा बउआ यौ। आ चटाक सन एकदम हे केहन पोसने छलियै। हमरा सबसे नहि होय हम माल जाल पोसल माल पोसने छलियै चारि गोबे पोसने छलियै हाँ त आब कथी भेला जा पोस आ बूढ़ भऽ गेलै छोड़ि देलियै पोसनाइ छोड़ देलियै बेटा पुतोह के कहना पोसता बेटा हमरा सबके बस के नहीं है माल जाल में बड़ मेहनत पड़े छै हाँ। घास ला भुस्सा ला राखी गोबर सुनै करसी लाल सब कक्का, हमरा सबके बड़ पार सुनथिन नहीं ना लागैया हिनका अपने पाप चढ़तै ई पबनी के नेती हाँ। से दै है ना पाप देखथिन चढ़ै है। हिनका ई घर जे है ना चार के घर सेहो नहीं रहतै सही तो कहे दूध में पानी मिला के दै अरे छै ना घर अहाँके सन खुद के पाप पावन चढ़त। छै बुझलियै ना ये हमरा जे कहै छै पानि फेंक के दै छै तऽ हमर तऽ देखार भऽ गेल आ पॉकेट वाला जे लै लए जाइ छियै ओहिमे देखै लए जाइ छियै की फेटे है नहि फेटे है है तऽ तरह तरह के केमिकल के यूज कयल जाइ है कन ओहि दूध में से तऽ नहि देखै छियै हमसब आ कहिया कतऽ के दूध रहै कन उ जाइ छै देखै लए अहाँ नहि, सब से तऽ नहि देखै छियै बात करैया सही कहल आइ काल्हि के युग में अहाँ जे कहबै निट्ठा दूध कोई हमरा दऽ दे कोई माय के लाल नहीं है जे निट्ठा दूध कोई दऽ सकैया दै छै निछा कोई नहि। पाइ लै छै तऽ दै छै कोई नहि दै देतौ। छै केना? ये बौआ सुनू ई नहि छै। जे दूध है से दिअ हमरा पाइ अरे के अगर दऽ करैया। देता ना दऽ देता तऽ हमर मुंह आ तोहर जूता चल तऽ तोरे जते दिया मारि सकै छौ तोरो दिया देबो हाँ तऽ चल छौ ने विश्वास चला चला हट चला जाइयो। जब पहिले पहिले ई नापि दे हमरा दूध लेबे दिअ है कहली। ए एने दूध लेबो जे बढ़िया दूध है ओकरा ज्यादा पैसा दऽ के लऽ लेबै चल छोड़ जाना, दऽ जाना, हाँ। जाना। कते दूध मिले वो आइ के दिन में मिल जाता जाना पाबनि छै पाबनि आइ के दिन में नहीं मिलतो हाँ ना बने बौआइत बौआइत रहि जबा नहीं कतौ दू मिलता लीटर हमरा दिअ 2 लीटर देखा गन जता डायरी है कन आ जता मैसान के अथी है कन दूध राखल ओतऽ जाके देखा लोटा लऽ के लोक सब बौआ हम रहल तो है। होइए के ठोठिया दू सौ सौ रुपया डेढ़ डेढ़ सौ रुपया दै है तैयो नहि दऽ रहल है कन दूध। एहन किसान के मन के ठोठिया दू बेमान के बाप रे बाप। झूठ बोल के छल बुद्धि एक क के एको रत्ती जमीन पर आ उपजै तभी छै, पाइ पानि के कमाए तोरा तभी हाय, पाइ तैयो नहि करता, हम कमाए की करियौ? की करियौ हम? एक नंबर दूध अटक जाइ छै तुरंत। आ टकि जाइ छै। जाइ छै। एक नंबर दूध खेता, एक सुना नंबर। लाल कक्का सुनथिन ना। मोन तो ई यार चिंता पाप नहीं करथिन, पाप के धन पापे में जैतै, बुझलखिन ना? पाप करे देखी जेथिन ना। देखी, आ देखियो, आ देखियो। किछो नहि छै। सौंसे सब पानि छै। नहि आगे छै, में बुझाइ कि पानि दूध के हटावा, लड़ाई। पानि रहै या चाहे जे रहै। देखा, पानि तऽ आगे आगे भए गेलै तऽ निठुर दूध आगे ठमकि गेलै। हूँ हूँ है तऽ हम की करियै, हम की करियै में? बाप रे बाप। बात करै लए आयल हम। 2 लीटर दूध हमरा दिअ, 2 लीटर। कोन है? हमर उएह 2.5 बाईस लीटर नंबर है। ले बुआ, चल हट। जा, ई तो आधा लीटर देलकै, दू बीत लीटर कर, तऽ- बीत कर, पावन के दिन है कान, बीत कर। एक से दही। तो घड़ी पबनी है तोरे, एकेटा नहीं घड़ी पबनी है कान, सबके है घड़ी पबनी दर, सबके हमरा देखे पड़त ना। तोरा भलाई नहीं होता, हाँ भलाई नहीं होता। देवता के नाम पे, पावन के नाम पे तो नकली दूध पिया बेचे छै ना बना बना के। एक लीटर तो दूध नीक हमरा- नहीं होता, पानी फेट फेट के जा बेचे जा जा जा, जा छै। भऽ गेलै। 1 लीटर नहीं हेतै। अरे हमरो घर है ना हौ, हैं? हमहूँ ने तस्मै बने। तू अपन बना लिया खोज के। खोज के बन, हम ई हाँ, दूध, हम ई दूध बेचू, हम खोज के बनाबे। यो बौआ, 1 लीटर केना दियौ हेतै? ना, यौ। पूर्ति करबी ने? नहीं हेता सरकार, जा जा दोसर दिन लऽ लिहा बेसी। यौ, 1 लीटर आरो दियौ ना। हे, चलू। है, उठायब कि नहीं उठायब? चलू। हमरा 5 गो बच्चा है। 5 गो है तऽ हमरे ला जन्मेने छी, हमरे ला जन्मेने छी। क्या बात बजै छी चल अहाँ? मन सुखा चल। एको रत्ती बोले के तमीज नहीं है कि मौगी मेहर से केना बात कयल जाय है। जाओ ना, बहुते तमीज सिखा लिये, जाओ। आ, तमीज सीखै छी। आइ बोले काल्हि के के तऽ दुनिया ढंग में नहीं लोक आबै हम छै। भला करी आँय? तहन तऽ बुझल हम तऽ ई आधा लीटर दूध से हमरा की हैत? आँय? जायब कि नहि जायब, जायब कि नहि? माथा नहि भुकाउ अहाँ। आइ से नहीं तऽ दूध ओहो दूध हम हम छोड़ि छीन के देब राखि अहाँके। लेब। पैसा दै छी यौ। लाउ। कोनो फ्री के नहि नहि लाउ दै तऽ छी। लाउ। हटू। चलू हटू। बजर खसुआ के नीक नहि होयत अहाँके। हमरा नहि नीक होइए, बुझिए तऽ सब्सक्राइबर बाबू, अहेँ सब कहियौ तऽ आँय यौ, नीक होय या नहि होय अपन हम जानबै। आँय? अहाँ सब जे चाहबै आइ काल्हिके युगमे नीक दूध खाउ, शुद्ध दूध खाउ, निट्ठा गाढ़वला, से कखनो मिल सकैए? कखनो नहि मिल सकैए। ओहिके लिए अपने माल जाल पोसै पड़त, अपने तरह दूध करै पड़त, तभिए निट्ठा दूध खा सकै छी आ शुद्ध दूध खा सकै छी। यौ सरकार, एहि दुनियामे, आइ काल्हिके दुनियामे पता यऽ, निट्ठा दूध मिलनाइ आ भगवानके दर्शन केनाइ बहुत मुश्किल भऽ जाइ छै यौ, बहुत मुश्किल भऽ जाइ छै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर निट्ठा दूध खाइ लए चाहै छी तऽ अपन माल जाल पोसू, तकर बादे निट्ठा दूध मिलत अहाँके।